वोट मांगतानी रउआ से सिर नवा के। एगो वोट मांगतानी रउआ से सिर नवा के। एगो वोट मांगतानी रउआ से सिर नवा के। हमने झोपड़े को महल बनते देखा है, हमने झोपड़े को महल बनते देखा है, दरिया को समंदर बनते देखा है, एक छोटी सी चिंगारी को आगाज बनते देखा है और एक आवाज को इनकलाब बनते देखा है। जी हाँ दोस्तों, ग्राम पंचायत शाहपुर से मुखिया पद के लिए सहज मिलनसार, ईमानदार, शिक्षित, मित्रवासी, संघर्षशील उम्मीदवार श्री राधे यादव जी। जी हाँ दोस्तों, याद रहे श्री राधे यादव जी। हर तलवार की धार बदल जाती है, हर तलवार की धार बदल जाती है, सरकार की सरकार बदल जाती है। जब जाग कर करवट लेती है जनता तो फिर पंचायत की इतिहास बदल जाती है। जी हाँ मतदाता बंधुओं, मतदान हमारा जन्म सिद्ध अधिकार है और जिंदगी की सबसे बड़ी जरूरत। आप अपने क्षेत्र का अगर भला चाहते हैं, आपके क्षेत्र में विकास हो, आपके क्षेत्र में खुशहाली आए और सभी बेरोजगारों को रोजगार मिले, आपका क्षेत्र विकास की राह पर चले, तो इसलिए आपको चुनना होगा एक ऐसा प्रत्याशी जो आपके सारी शर्तों पर खरा उतरे। जी हाँ साथियों, अब चुनाव आ चुका है और हम सबको एक साथ मिलकर अपने क्षेत्र की भलाई के लिए फैसला लेना होगा। एक ऐसा फैसला जिस पर हमारा भविष्य निर्भर करता है। तो हमें सोच समझकर फैसला लेना होगा कि हम अपने क्षेत्र की भागदौड़ किसके हाथों में सौंपेंगे। जी हाँ, निश्चिंत रूप से हम चाहेंगे एक ऐसा प्रत्याशी जो हमारी सभी उम्मीदों पर खरा उतरता हो, और वो प्रत्याशी हैं श्री राधे यादव जी। जी हाँ साथियों, श्री राधे यादव जी। तो आइए आप अपना आशीर्वाद दीजिए। ये आए हैं आपके बीच, आपसे आपका प्यार मांगने, तो इन्हें भरपूर आशीर्वाद देके विजयी बनाते हैं और ग्राम पंचायत शाहपुर से मुखिया पद के लिए सिर्फ और सिर्फ इन्हें ही चुनते हैं। तो आइए शाहपुर पंचायत के लिए श्री राधे यादव जी अपनी जुबानी क्या कहते हैं, हम सब मिलकर सुनते हैं। हमारा चुनाव लड़ना और किसी को हराना ही हमारा उद्देश्य नहीं है। मेरा लक्ष्य समाज को विकसित करना है और वह तब होगा जब आप सब मेरे साथ होंगे। जी हाँ दोस्तों, कितनी अच्छी बात उन्होंने कही है हम सब जनता के लिए। ऐसा समाज से भी हमें बहुत ही कम समाज में मिलता है। तो दोस्तों याद रहे, श्री राधे यादव जी को भारी से भारी मतों से विजयी बनाते हैं। धन्यवाद। चाचा, हो चाचा, अरे बाप रे बाप, दिन उग गेले, अखनी तलिक सुतले जाओ। अरे बाप, के छियै रे? नहीं चिन्है छै चाचा, अखनिये कम सुझे लगला। नरेश छियै हम, नरेश, सरिया के देख ले, आइ खोलबा तब न सुझता। के छी? फरेश? आहि रे बाप, बहुत को कतऽ हम फँसि गेलियै, बुढ़वा सुनबो बड़ कम करै छै। ओ चाचा, हम नरेश निराला। अच्छा, नरेश निराला। हाँ हाँ, उठा उठा। अरे हम उठे के की करबो, चलल तऽ जाय नहीं है, काल्हि नभटा गेल छलो। आ की कहो, रास्ता में भूलैत भूलैत हमरा जेना लगल जे बुल्लो न जाय जाय एको बेर, टांग में लगे बजा हमरा पकड़ि लेलक काल्हि से। कथी ले गेल छला घौ नभट्टा? अरे की कहबो, नभट्टा गेल छलियै, एकटा दाखिल खारिज हमरा करेने छला। बड़ी देर से ओहिठाम बैठल छलहुँ, कोई नहीं पूछे वाला हमरा। कोई कहे हे बुढ़बा होने जा, कोई कहे ओए बुढ़बा होने जा। आ की कहबो बाबू, ये तऽ ने जे छै ने अपन राधे बाबू ओने से चलि एलखिन। हमरा देखलखिन तऽ कहलखिन चाचा कथी लए एलै एतऽ? तऽ हम सब गप जे छै राधे बाबू के कहि देलियै जे बाबू रे हम एलियो एक घंटा या दाखिल खारिज करबै लए, कोई सुनबे नहि करै छौ। आ बाबू की कहबो, राधे बाबू सबटा काम हमर ओनाहिते करा देलकै, एको गो टका हमरा से घूसो नहि लागलै। कते नीक विचार के राधे बाबू अपन। अच्छा चाचा, काल्हि खुना वही खातिर गेल छलह हो? ओ बाबू, वही खातिर हम गेल छलियो। भूलल नहि जाइए, कते अबेर भए गेलै, अगली तक कोई हमरा चाहो नहि देलैया। अच्छा उठा उठा, चलो चौक पर तोरा चाय पियाबै छियौ। आ चाचा हे, एगो चीज सुनलक या? एहि बेर दा मुखिया में अपना शाहपुर पंचायत से अपने भेला ही रामजी टोला वाला, वह जे काल्हि खुना तोरा नवहट्टा ब्लॉक पर भेटल छल, वह ठाढ़ छथिन राधे भैया। अरे बाप रे बा, हमरा काल्हि खुना कहाँ कहलहु? आहे आबै छलियौ ना शाहपुरे जाकऽ हम एलियै। सौंसे शाहपुर में जम्हर जाइए तम्हर कहे राधे यादव जी, राधे यादव जी जिंदाबाद जिंदाबाद, सौंसे नारा लगै छलै बाबू रे। हाँ चाचा, ठीके कहै छ। अरे ठीक है ना, तऽ हम बुढ़ारी में झूठ कथी लए बोलबो? आ अपनो गाम में तऽ सौंसे शोर छेबे केलै, जीत तऽ एकदम निश्चित छै। चाचा तोहर आशीर्वाद रहतै ना तबे जीततै, ओना नहि जीततै। अरे हमरा तटा तटा भरपूर आशीर्वाद, हम काल्हि गुना ब्लॉके पर लए लेलको हमरा से। जीतनाइ तऽ एकदम निश्चित छै। सौंसे पंचायत में सबके कहि दियै, शाहपुर मझौल भेलाई रामजी टोला सौंसे घूमि घूमि के कहि दियै बाबू रे। अच्छा चाचा, हम तऽ कहिए देबै, तोरा तऽ भूलल जेबे ने करै छ जे कम से कम टोलो और पर ककरो कहबह। बाबू हमरा छोड़ि दे, हमरा तऽ भूलल नहि जाइ छौ। आ ओने ओहि टोल में कथी बाजा बजै छै रे बाबू? वएह राधे भैया के प्रचार वाला गाना बज रहल छै, प्रचार वाला गीत बजै छै। आ जा बाबू, हमरो कनिटा नाना डालना ओहि चौक पर, कनिटा हम सुनि लिए प्रचार वाला गीत। ए बुढ़वा, तोरा सुनल तऽ जेबे नहि करै छ, ऊपर के ऊपर के सुनै छ। आ प्रचार वाला गीत तोरा बड़ सुनेता ना। बाबू चल ना, हमरा डीजे पर बैठा दिया, हम सुनैत रहबै। अरे बा, चल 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 चल। राधे यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, राधे यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हमारा मुखिया कैसा हो, राधे भैया जैसा हो, हमारा मुखिया कैसा हो। राधे भैया सुना हो चाचा, सुना हो भैया, करियो तू मन में विचार हो। सुना हो चाचा, सुना हो भैया, करियो तू मन में विचार हो। भारी मतों से राधे भैया के अब की तू दिहा जिताई हो। भारी मतों से राधे भैया के अब की तू दिहा जिताई हो। सुना हो चाचा, सुना हो भैया, करियो तू मन में विचार हो। सुना हो चाचा, सुना हो भैया, करियो तू मन में विचार हो। भारी मतों से राधे भैया के अब की तू दिहा जिताई हो। भारी मतों से राधे भैया के अब की तू दिहा जिताई हो। राधे यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, राधे यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हमारा मुखिया कैसा हो, राधे भैया जैसा हो, हमारा मुखिया कैसा हो। राधे भैया जैसा। देत के तुम नोट नहीं दिहा भैया वोट हो। घूसखोर मुखिया के नहीं दिहा भैया वोट हो। शाहपुर पंचायत की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, देत के तुम नोट नहीं दिहा भैया वोट हो। घूसखोर मुखिया के नहीं दिहा भैया वोट हो। सच्चा ईमानदार चुनिया हो चाचा, करिया तू मन में विचार हो। सच्चा ईमानदार चुनिया हो भैया, करिया तू मन में विचार हो। भारी मतों से राधे भैया के अब की तू दिहा जिताई हो। भारी मतों से राधे भैया के अब की तू दिहा जिताई हो। राधे यादव जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, राधे यादव जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। हमारा मुखिया कैसा हो, राधे भैया जैसा हो, हमारा मुखिया कैसा हो, राधे भैया जैसा। राधे भैया के हो चाचा अलगे छै शान हो। गरीब किसान के सब दिन करता सम्मान हो। राधे यादव जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, राधे भैया के हो चाचा अलगे छै शान हो। गरीब किसान के सब दिन करता सम्मान हो। हिंदू मुस्लिम सिख ईसाई सबके एक सम्मान हो। हिंदू मुस्लिम सिख ईसाई सबके एक सम्मान हो। भारी मतों से राधे भैया के अब की तू दिहा जिताई हो। भारी मतों से राधे भैया के अब की तू दिहा जिताई हो। राधे यादव जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, राधे यादव जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। हमारा मुखिया कैसा हो, राधे भैया जैसा हो। शाहपुर पंचायत मजहल भेला ही रमजी टोला। हेतै विकास अब की गांव सब टोला। शाहपुर पंचायत की जनता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, शाहपुर पंचायत मजहल भेला ही रमजी टोला। हेतै विकास अब की गांव घर टोला। हाथ जोड़ी के कहै छ नरेश करके तू देखिया विचार हो। हाथ जोड़ी के कहै छ रितेश करके तू देखिया विचार हो। भारी मतों से राधे भैया के अब की तू दिहा जिताई हो। भारी मतों से राधे भैया के अब की तू दिहा जिताई हो। माँ संतोषी रिकॉर्डिंग स्टूडियो, हाट गाछी, किरतपुर चौक, दरभंगा।